बाप रे, एक भोर से बोहनी बटा कुछो नहीं भेल छै। एते दीदी बोलबो करते, सब कुछ मिला के राखि लै छियै, देखबो न करै छियै एकोटा कस्टमर के। एबो करते त न कोई एबो करै छै। ये दिल्ली वाली की हाल समाचार? ठीक छै बा, ठीक छै, कहू अपन। ठीक छै। आइ बड़की बहिन नहीं अहाँके? नहीं छै, कनी काज छलै घरे में छै। अच्छा काम छै। हाँ, कथी लेबै? एक एकटा राजनिवास लेतियै। राजनिवास लेबै? हाँ हाँ। काटे केटा लेबै यौ? एकेटा के तऽ पाइए छै संग में, तऽ एकेटा लेबै ना। ए ठीके छै, ठीके छै, एकेटा। और सब बढ़िया छै? हाँ हाँ बढ़िया छै। आ उ कखन कए बजे उठथिन? उ अखनी एते 1 घंटा में एते। बाप रे बाप, लेकिन अहाँ जे सुंदर लगै छियै। बाप रे। लो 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 पैसो दियो। बोनी बेटा कुछो नहीं भेल। अहाँ के जो बहिन रहे छले, हां, आइ खाइ छलियै 6 महीना में पाइ दै छलियै, एक बेर तऽ कहियो टोकबो नहीं करै छलै। ए नहीं मांगे छ कखनो ने। पूछ लियो, हम विश्वास नहीं है। हां, आ फोन क के पूछ लियो, कहियो जे फकना आयल छै दुकान पर। छोड़ दियो, से की बुझो ई बात छै ना। अखनी दुकान खोले की जे बोनी बटा किछो नहीं भेल छै बुआ, बुझलियै? हमरा लग कुछो बोनी बटा नहीं। एलु दुकान पर भोरे भोरे चाइयो पी के जाइ छै, कहियो पाइए नहीं मांगे छथिन। कम से कम 5 टका दे दियो, 10 टका 5 टका दे दियो, बोनी भए जेतै। एक बेर में 10-10 हजार दऽ दै छलियै हुनका। 10-10 हजार दे दै छियै? एक दिन एले भौजी नहीं कोन त कनी देर बैठल रहो, बल्कि बोनी बटा दे त हम दे दै छी अहाँके, तब ल। नहीं नहीं, ए नहीं ठीक लगै छै। बाप रे बाप, कम से कम अपनो रूप देखियो ना। हम छी ना दुकान पर, की अहाँ टेंशन लै छी? भागल थोड़े जा रहल छी। नहीं सएह कहलू, नहीं बुझै छी अहाँ भोरे भोरे बोनी बिगड़ जेतै भरि दिन। हम छेबे करी नहीं, हम जा थोड़े रहल, जखन तक खेबो नहीं केलिए छियै। ओते दोसर कस्टमर पाइ देबे करत। अहूँ जे छी ने दिल्ली वाली, अहाँके बहिन समोसो तमोसो खेबै? अखन नहीं खेबै, अखन हम गुटखा खाइ लए आयल छियै। भोरे चाय पी के तऽ गेले छलहुँ अहाँ बहिन लग से, कहाँ पाइ देलियै? तखनो नहि पाइ देने। पाइ नहि दै छियै? कुछो नहि दै छियै। हाँ, एक दिन भौजीके बड़ दिक्कत भऽ गेल छलै ने, 10 हजार एनाहिए गिन देलियै। 10 हजार दऽ देलियै? जखन अबै हमरा लग पाइके चिंता नहि करू, हमरा जब रहै छै एके बेर मिला के दऽ दै छियै 10 हजार 20 हजार। कोनो हम वैल्यू करै छियै? ठीके छै, ठीके छै, दऽ देब। हे आधा पूंजी जे दुकान के, हमही तऽ पाइ देने छी अहाँ बहिन के, तबे तऽ ई दुकान अछि। अहाँ नहि ने छलियै से पहिले। हाँ हेतै शोभा। कहलू की से नहि बुझै छै, पैसा नहि जल्दिए दऽ दे पैसा, नहि तऽ बहिन हमर बोलैत रहै छै। अहाँ हमर नाम कहि देबै जे फलना आयल छलै खा के गेलै। अगर बाजि देलक ने अहाँके दुकान पर काल्हि आबि गेलहुँ, हमरा जे कहब। ठीके छै, कोनो बात नहि छै। हाँ थाइए ने बड़ बदमाश छै। के के चिन्है नहि छियै? अहाँके बहिन बदमाश एते शरीफ तऽ टोला में नहि कोइ नहि छै, झूठे ओकरा फल बदनाम करै छियै। अथी छै बदमाश के जे तऽ हम जाउ कहि देबै हमर नाम जे राजनिवास लऽ गेलै। जाइ छियै? कहि देबै एगो, अगर नहि विश्वास हुए ने तऽ काल्हि कहब। काल्हि से अगर एक बेर बाजि देलक हमरा पर तऽ अहाँ जे कहब हेतै की ले लिअ। अहाँ कते सुन्दर छियै, देखियौ भौजियो से बेसी आत्मा सुन्दर तऽ अहीँके अछि। बाप रे बाप, आइ तक हमर कोइ एना तरफदारी नहि करने छल। हाँ बाप रे, अहाँ तऽ सीधे कटरीना कैफ जकाँ लगै छियै। ए तोरीके अपन खूबसूरत, अहाँ सबटा मेकअप अपने मुँह में लगा लै छियै की? नहीं नहीं, सबटा कहाँ लगबै छै, कनी मनी लगा लै छियै। अब यहाँ बेचै छियै? नहीं नहीं, घर में राखने छै अपना लगबै खातिर। बड़ सुन्दर अछि, कहि देबै हमर नाम, अहाँ टेंशन नहि लेब कोनो चीजके। होते होते ठीक छै। अगर कुछो बजत तऽ हमरा कहब, लेकिन नहि बजत। हम अखने एते पाइ दऽ कुछो लेबै तऽ लए लिअ, पैसा के की बात छै, कहै छै दैये देबै तऽ लए लिअ। अरे तोरी के गोटी तऽ एक नंबर सुतरि गेलै, लइए लै छी। आ सुनू ने, 2टा कुरकुरे दऽ दियौ तऽ बौआ सब कहने रहै घर पर लऽ कऽ अबै लए। खाली 2टा की सबै लए कऽ चलि जाउ ने। कहि देबै पाइके टेंशन नहि लेतै, फेर बजत हम 10 हजार दऽ देबै, एके बेर गिन लेबै। ठीक छै, एकटा ई हमरा दऽ दिअ, अपन जोड़िके सबटा लिख देबै। ठीक छै, जे देख लियौ कते पाइ भऽ गेल अहाँके। देख लेलियै? लिख लेबै, हमर नाम कहिए देबै बहिनके। बाप रे, हुनका अलग हमर इज्जत मत पूछू। कहि देबै जे हम जे 10 हजार देने रहियै इएहमे काटि लेतै की? 10 हजार देने ओहिमे करबै, हम बाकिए रहि गेलियै से। अरे बाप रे, 10 हजार तऽ नहि नहि, बहिन से अपन फरिया ले, बुझलियै? हमरा जे लाज हमरे दऽ देब पैसा। अहाँ लेकिन एक बेर कहबै जे पुरना पाइ छै ने ओकर, ओहोमे मैनेज कऽ लेतै। कऽ लेतै तऽ कऽ लेतै, नहि तऽ हम अहाँके दऽ देब। जाउ हम? ठीक छै, इएह मौका छलै। भौजी तऽ छै ने, आबऽ दे तोरा की करतौ से बुझिहेन। चाहियो पियल जाय, कोइ नहि आबै छै, टेंशने भए गेलै। एते ओना से कहतै कि से कुछो नहि बिगड़ै। ये दिल वाली भौजी लगबू जोगाड़, अब नहीं रहबै हमे कुमार। भोरे भोर के जल्दी गीत नहीं जानी हमरा की भ गेलै ये की लेबै बौआ अहाँ बहिन से लव भ गेल बुझलियै नहीं वही ना कहलू भौजी मजाक में सुनो। हाँ आय अहाँ के बहिन नहीं आलिए दुकान पे की एते एक क्षण में चल एते आब एक क्षण में यार। हाँ भौजी सुनू ना रजनीगंधा नहीं तो राजनिवास किछो ल खाइ छियै रजनीगंधा नहीं छै चाय ताय है दुकान में की नहीं है छै छै चाहियो छै ये। हाँ सुनू भौजी कथी एलिए बड़ी आशा लगा कनी अहाँ के बहिन आयत अहाँ नहीं छै खैर अहाँ छियै तऽ कोनो बात नहीं छै। हमरा एकटा पहिले राजनिवास लौ तऽ राजनिवास। हाँ भौजी बाजू ए भौजी। हाँ बाजू नी हो आ एकर दाम जे लेबै अहाँ कै रुपया लै छियै? 20 रुपया लै छियै। 20 रुपया लै छियै? हाँ ठीके छै। और किछो किछो लो दू चारिटा चीज और लो। दू चारिटा चीज अपने मन में कुरकुरे कुरकुरे लो बुझलियै टेस्टी बिस्कुट लो चाव चाव लो बुझलियै आ चाय पी लो बढ़िया कनी कुरकुरे लेबै। हाँ कनी बढ़िया चायो पी लो। केटा लेबै दूटा एकटा? हैं केटा लेबै? ए केटा दियो ने एक दर्जन दियो ने केटा। मान लिया श्यामलाल जब ककरो दुकान आधा दर्जन दियो। श्यामलाल जब ककरो दुकान पे जाइ छै ने भौजी हां त एक दूटा बिक्री नै छै जेरगरे ओकर बिक्री होइ छै बुझलियै आ जेरगरे सामान लै छियै एक आठटा से काम नै चल दर्जन के दर्जन दियो जे चीज देबै से। लिअ बुआ टेस्टी बिस्कुट नै य ई एकेटा देलियै चौ चौ और दियो ना हाफ दर्जन दियो। हाफ दर्जन लेबै? हाँ पैसा के टेंशन आने लिया भौजी एको पैसा पैसा के टेंशन नहीं लिया। जतऽ श्यामलाल बैठ गेल ओहिठाम बुझियो दुकान चालू भए गेल। लिअ हाँ दियो राखू ओहिठाम सबटा के बिल बना देब। हाँ बिल बनाओ आ बिस्कुट ये ना। हाँ आ वएह बिस्कुट अथी वाला बिस्कुट दियो पाँचेटा इहे लए लिअ। हाँ दियो पाँचेटा पाँचेटा के बिल बना देब। हाँ सुनू सबटा के बिल बनाओ कते टका भेल? अच्छा बना दै छी। अच्छा भौजी हाँ ये दिल्ली वाली भौजी हाँ आ एमे देखै छी लिपस्टिको पाउडर ये हां लेबै कनिया से ला भौजी लिअ। अहाँ जे सुंदर लागै छै देखै में हां जहाँ जेना लागै छै जेना मनुष्य कोरेला रहे। मनुष्य मनुष्य कोरेला ये मैं ई कोन हीरोइन के नाम ई कोन हीरोइन के नाम छियै यो? हमर फिल्मिस्तान में मनुष्य कोरेला नै छै? हम नहीं चिन्है नहीं चिन्है छियै। ओकरा चिन्है छियै भौजी डिबिया भारती के? हां अनुराधा फुटबॉल के चिन्है छियै? हाँ हाँ कहू ना। हाँ तो ओकरो पर भारी छियै भौजी अहाँ बहुत सुंदर लागै छै देखै में। बाप रे बाप ओकरो से नीक लागै छै। हाँ लिपस्टिक हम अपन वाला दू। हाँ एगो दुकान से दिया ने अहाँ वाला ने दिया एकर बिल बनाओ हम सब सामान लै छी आब आ चलै छी। अच्छा लिअ देखो कोन रंग लेबै लिअ। हाँ कोन रंग दे दी केहन यऽ कनिया? अहाँ अपना केहन लगबै छै भौजी? अहें ने छै हमरे नै आ बड़ी छुछुंदर छै। भगवान हमरा नै त दूटा बना देलकै की? हां आइ नै छुछुंदर छै हमर कनिया। हम छुछुंदर छियै? नै सुंदर छुछुंदर कहलू कि सुंदर। हां तखनी तरफदारी कर छलियै बड़ नीक लागै छै। हां इहो बड़ा छुछुंदर कहै छियै। नै भौजी सुंदर कहलू बुझलियै भौजी। लिअ दाम जोड़ू दाम जोड़ू दाम जोड़ दे। हां अच्छा जोड़ दे चलू जोड़ू क्या टका भेल? क्लिपो तिलिप लेबै टिकली लेबै? क्लिप एगो टिकली दऽ दिअ। अच्छा टिकली दऽ दै फ्री हम लै छियै तऽ बहुत बात छै कोनो हम पैसा दै छियै श्यामलाल जे एहन टका देने नहि भन भनाइ नहि छै कुछो वएह गप कहलियै जब मान लिअ सामाने लै छियै। भौजी टिकली नीक लागतै ने? हाँ हाँ बड़ नीक लागतै। अच्छा टिकली दए देलियै एकटा ओ दियौ गोलका ने कपाल पर जे लगबै छै गोलका ई। हाँ भए गेल ने और कुछो लेबै? भए गेलै आब अहाँ पाइ जोड़ू दाम जोड़ू पैसा कते भेल बोलू? हेतै हम जोड़ दै छी कागज सोडर पेन कतऽ राखी कनी जोड़ि तऽ लिअ श्यामलाल जे ओहन दिअ लागे ने तऽ बहुत बात हेतै। रुकू रुकू हम जोड़ के कहै छी। हाँ जोड़ू अरे बढ़िया जोड़ू भौजी जोड़े में दिक्कत नहीं करू जते कहिए अहाँ के पैसा तते जोड़ लिअ। बिस्कुट पाँचेटा लेलियै ना? हाँ पाँचेटा ये। यौ जमा के भए गेल अहाँ के की कहै छै 320 रुपया। 320 रुपया। हाँ भौजी हाँ आइ रह दियौ उधारिये काल्हि नगद कारोबार कए लेब हम। आइ तऽ जे आबै छै सब उधारिये मांगै छै। यौ यौ पैसा दए दियौ बोहनी बता नहि भेल छै। अहाँ के बहिन रहतू तऽ हमरा दोकान दए देतियै तऽ अहाँ एतबी सामान देलियै हमरा सब दिन दै छै उधारी। अहाँ बहुत सुंदर छियै भौजी। क्या ने गेलियै कोन कोन ग्राहक के बना के रखने छै सबके उधारिये रेगुलर के गहिकी छियै हम भौजी। रेगुलर के गई की छै त ना सुनू ना हमर दीदीए सुधारी ला जब हमरा दे दिए नै काल दऽ दे भौजी हम जाइ छी कहबै श्यामलाल गेल रहे लए के गेल अहाँ के भौजी किछो नै बाजत अहाँ के बहिन हेतै लिए जा एक भोर से बोनी 1 रुपया के नहीं भेल छै एबो करते की कहते नहीं कहते की कहते कहि देबै से सब उधारी दे देबै है गे जाबे अभी जाबे डाइन जे कथि भन बनाइत रहै छी दुकान के बोनी बटा भेलु कि ना अता बोनी बटा हां आगे काउंटर में ते एकोटा रुपया नहीं गया हां हां काउंटर में ते एको रुपया नहीं आ सामानो सब बिक्री भेल है आगे कुरकुर सब के पैकेट छले त से ओत भरल ई सब के सब बिकायल है कते रुपया के सामान बेचलिए 200 320 जमाना 520 रुपया बिके चला 520 रुपया 520 रुपया हां तू जे अपन उ की कहै छै फेकना और श्यामलाल सब के जे उधारी बटा जे लगेने छी वएह सब लए गेलो उ भोरे भोर की कहै छै उ दुनूटा लए गेलो के दूटा के जकर जे धारना छी गे कोन मुरी मचरा के झाड़ ढारने छी गे टुनके वाला सब के गे गे मुरी मचर देबै के मुर्गा जी खा हां मुर्गा जी का 10000 टका फेकना के जलन छी वएह लए गेलो ये फेकना के ढोले न छी हम गे वएह कहै छौ भाउजी मार बार हन से मुरी झमुरी मचरा के गे 1 रुपया न लेने छी हम कहती ना तो ओकरा हम छाती पर चढ़ के लहड़ी के दाल दरर देबै टुनकी वाला के एने सुन ना की कहै छलो बुझली आधा लगानी दुकान में हमरे लागल छै रे मुरी मचरा बाजार खसुआ टुनकी वाला फोती वाला टाटी वाला रे मुरी मचरा टुनकी वाला तोरा से हम कहा ना छिले ना कर्जा मुरी मचरा टुनकी वाला हैजा वाला फोती वाला तोरा हम नहीं जो तोरा हम जाए हम दिने में तोरा हम चांद देखलियो हमरो नाम लीला जनकपुर वाला मुरी मचरा लोग सब के दुकान में बना के रखले छी एला हमरा के जोगी से कखनो भौजी के काम पड़े छै त 10000 टका दे दै छी आर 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 गोले को आर गोले को उधार उ की कहै छै श्यामलाल जे छौ 320 टका तू यहाँ लए गेलो कहै कि भौजी ले हमरा पैसा के चिंता नहीं रहे रे बाजार खसुआ मुरी मचरा टुनकी वाला हैजा वाला टाटी वाला फोती वाला रे बाजार खसुआ सब एक त लॉकडाउन में हमरा दुकान के पूंजी बटा सब डाउन भ गेलै आ तै पर से तू सब ठेक ठेक उधारी लाय छे मुरी मचरा नहीं जे तोरा हम आई उधार ले लगा उधारी आइ देखी कहीं जब मिल गेली उ मुरी मचरा तो ओकरा हम तोड़ देबै दाढ़ी आ गे टुनकी वाली गे तोरा हो तो जरूर तारीफ कइने त तू हबी उधारी देने हमरा पहिले थोड़ी कहल के से उधारी ले तोरा निके लोग लागले हमरा तोरा तारीफ केलकुआ नहीं निके लोग लागले छौड़ी छुछुनर मुवाली तोरा कोई जे कह दे हो सुंदर त सब चीज the they छी तू ढाई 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 बुझली ना तोरा निके लोग छले निके लोग छले तोरा निमन के त निके लोग छले आगे मचरनिया अतया तेरा फोनवा कमेन वाली ले निकल दुकान में से तू पहिले तू सिटी लाइन पकड़ आ वही बाजार खसवा टुनके वाला हैजा वाला टाटी वाला फोती वाला मुरी मचरा के हम सिटी लाइन पे लगबै तू पहिले निकल निकल हां अपन दुकान देख अपने जो हां अपने देखबै तोरा सन सन आदमी के जरा राखू आ थोड़ा सा की तरफदारी कर लेतो हमर दुकान के तू लबे के तू चौपट कर देबी अच्छा रे मुरी मचरा हमरा दुकान के खैले के तू उधारी रजनीगंधा देख लही अब लग तू तोरा केहन डंडा रे हमरा दुकान में खेबे तू उठै के उधारी त बहुते बड़का पर तो भारी जनकपुर वाली के प्रकोप से नहीं बचबे रे मुरी मचरा टुनके वाला श्यामलाल फेकना नहीं जब तोरा हम आइ तोरा दिमाग के जे हम तोरा वाश केलियौ ना त हमरो नाम ना तू जनकपुर वाली रे टुनकी वाला रे कतौ से केकरो औकात है उधारी खती हमरा दुकान के हमरा दुकान में से 2 रुपया के लही उधारी तो हम जोड़ जाड़ के एते ओकरा पर मुरी पका दै छियै भारी कि कहियो ना हमरा घर दुकान से लही उधारी मुरी मचरा अब देखबै छौ तोरा हम कमाल रे श्यामलाल अरे फेकना रे मुरी मचरा तोरा तो हम ओतऽ फेंक देबौ जो कहियो तू ना खाए लायक रहबे ना उधारी लिए लायक रहबे आ ना कहियो तू कथू के सवारी करे लायक रहबे आ एकरा एहि टुनकी वाली के देखबै छी पहिने जब बड़ उधारी बाँचैके एकरा शौक है ना पहिने दोकान के ठिकाना लगबै छियै आ तब एहि मुरी मचरा दुनू के ठिकाना लगबै छी आइ जाइ छियै आइ जहाँ जे पैलियै तऽ हम मुर्गा जी खा ऐठ देबै गर्दन के टुनकी वाला मुरी मचरा पहिने ओकरा घरे से अबै छी आ कभी हमर उधारी वाला जखन से ढोआ दे।